My गए कमरा पर दुखाया झाया दिए के गिरक गिरक दुखाया my कतऽ चलि गेलै मरदावा पूरा देह बदयावा अरे बा कथी भऽ गेलियै मरदा उठ जा। दुखाया उठ कथी भैया पूरा देह दुखाया एक एक हड्डी दुखाया एक एक हड्डी दुखाए तो वो ना धिया पुता जगह कमते ये दूध माथा पिया बच्चा दुखाया जकाँ। पार ले जाया तो माथा तो ठंडे हवा भीतर से दुखाया तो केना कर ए गमा गमा रुकू न बा लोको सुनते त कथी पिटबे करके पिट्ठी दे बुझाया टूट हे, गेल चुप हो ना। एना कही कल के धिया पुता जका धियो पुता न मन खराब में त कनी जे गमाई गमा अच्छा, रुक, रुक। रुक रे घेउना करे लगे छै ओते। जकरा अगम दुख पड़ी तकरा ना हे, त हम देखला पर हम कोनो विश्वास नहीं करै छी अहाँ के जेना फटाफट लगला डटे छी मन खराब में हम डटे छी त मन खराब ही त कनिका बर्दाश्त करे पड़ी ना नहीं ये ना गांव लोग डटल गई हम आदमी छी कि जानवर त एना डटलकै त एना त न न कोई कनी छै गमाई गमा रुकू ना बर्दाश्त बर्दाश्त के रहू ना कथी बर्दाश्त कथी निकाउ त कथी कथी होई अहाँ के ये हमर कमजोरी बुझाया देह में बुझा कनको ना ताकत लगैया हाँ औरो आ माथा दिना ये ना ना कब गिर गेल नीचे में हाँ, औरो? आरो कथी देह में साफे दम ना लगैया दुरे भाई सब बीमारी तोरे देह में घुस गेल सुनू ना गमाई गे सुनू ना हे भगवान कथी लोग कहते स्थिर से रहू ना हम दवाई ओते जे करै छी तऽ लोग कथी कहते तऽ दबाई दबाई करै छी तऽ लगा दै छी आइ डबा कर्ज भऽ जायत ना दवाई ना आनि दै छी ओहो दिन आनि देले 700 के दवाई ओ बा ओ बा गमाई गमाई फाड़ि देलक जाइत दियौ अरे हम नहीं राम रहे तऽ हमर बाप मतारी एक तऽ कहलियो जाइत दियौ तऽ नहिरा के धमकी दै छै जो ने एको रुपया के दवाई कर तू बाप मतारी ओ बा ओ बा जान दू नंदा जाइत दियौ रुक गमाई गे रुक ना हमर भीड़ थमबे ना ओ बा गमाई गे के बदल गे जाई हम तो देला के गे हे भगवान रुक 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 केना कर रुक तू जाने दे नहीं हमरा बुझाइ वैसे ठीक बड़ कम अथी आनि देब ताकत के शीशी अब माथा दुखाइ वाला आराम से रहू डॉक्टर के कहबे जे गिरा गिरा के दुखाए गिरा गिरा तू केना गैल लेली गिरा के केना कि हम सब गिरा के में टीस मारे सब हे गिरा में टीस मारे हमरा बुझाइ गिरा के चेंज करे पड़त हमरा बुझाया हड्डी ना हाँ। ओइ ढट गेलै भीतर से हड्डी हटि गेल हवे बुझाया दे आइए हम सुनू तऽ हड्डी जे हटले तऽ यहाँ खार केना छियै ना नट ढीला भऽ गेलै ये रुक रुक हम अबै छी डॉक्टर लगन से आराम से रह अहि रे बा ए इस उस उठ त उठ त ले ली दबाई दूध लैली बाप रे बड़ महंग दवाई बाप रे बाप पूरे देह पर भीड़ दऽ दै छियै कनिका होश करू ना होश नहि कर बीमारी औरो चौपत लियौ ई ताकत के शीशी है आ ई दवाई है भरि दिन में 3 बेरी खबै देखियौ देखियौ ने एम्हर देखियौ कते के महंगा दवाई है। एक पत्ते लग बाबू बाबू के मार के मार टूट गेल गाई ये ठीक से रहू ठीक से रहू ठीक से बैठू कोनो रक्का लगाओ ना पचारी में बेगो तेगो सब ली हाँ, बाप रे बाप। घरे में हॉस्पिटल देखियो ई दवाई है एगो ई टेबलेट है आ एगो ई टेबलेट है ई पाँचे गो लऽ लेलियै आ चारि गो इहो लऽ लेलियै बुझलियै ई सुबह शाम खायब करिकबा में से देखियो करिकबा देखै छियै आँखि खोलना तऽ आँखि बंद कऽ के देखै छै तीन गो आँखि भोला बाबा जकाँ अहाँ बोलू ना हम सुनै देखी तऽ ई सजियान गुतिया आ एक टाइम आ ई तीन टाइम आ इहो तीन टाइम दू दू मुन्ना के आया हाँ ई खा के खेबै कि भूख ले देखियो ई करी के बाद भूखले आ बाद बाकी सब खा के बुझलिए ये तऽ जै बाजी गोटी खैबी तै बाजी खैबी पहिले। ए जय बेरी जी गोटी खते तै बेरी खते। तऽ अहीं तऽ कहलियै खा कऽ खैये। हाँ तऽ अहाँके जेना बुझाइत ने तेना खायब। जय बेरी गोटी तै बेरी खती आदमी मरे जेतै। तऽ हो खा ले, बुझलियै? आ एक बात, ई दवाई मालूम है 1700 रुपया के दवाई है। बहुते के भऽ गेलियै। बहुते के कर्जा लगे दवाई ले लिए। ओ सब आ बात। दवाई टाइम पर जे नहीं खैले मौगी तो जना ई दवाई जे गलही पेट में तेरा तोरा गलब हम बहरा में। ये हम सब खा लेबै, खाली अहाँ खाना बना। सब ना खाए के है, एके बेरी एक खून को खाए के है। बेरा बाजी खा लेबै। मूर्ख से कौन ठीक तोरा। आ सुनू ना। हाँ। आ खाना बनाइए लेब तो। खाना बनावे के शक्ति ना हवा। ये उठा के ना सब्जी बढ़िया माँ। तो ठीक है, हम खाना बना लेकिन यहाँ दवाई खाए बढ़िया से। तो ही ज्यादा दो ना। लियो। अब कहे ना लागो दो दो ना ये। हाँ हम धो देबो, खा लेब हम अबै छी कनिका। तो पानी लागो दो दो ना। हाँ धो दै छी। अल्ली ई पानी धो दै छै, बुझलियै? टाइम टाइम पर खा लेब, हम अबै छी कनिका चौरी में से। चलि गेलै मर्दबा। गेमा गेमा माल जाल लेखा एते डन गोटी लागत धऽ देलकै ये। आब तऽ आरामो कते भऽ गेल, लेकिन दबाइ बड़ काम केलकै। दबाइ नहि केओ घरमे, एते गोटी खाइते खाइते हम पगलाए जाए। एक टाइम के, दू टाइम के, आब तऽ टनगर भऽ गेलियै। हाँ आब तऽ कत्ता के कतऽ छियै, कोन घाट में छियै? बाप रे, आइए ठीक नहीं भेला? केहन दवाई लेली किया नहीं गेले? बुझल के दवाई तो बढ़िया है, 1700-1800 रुपया के दवाई है। कहाँ काम करी तो माथा तो बुझाइए फाटले तो फाटले। काम करते पूरे डोज हिसाब से खबी तब न तो काम करते धीरे अब धीरे आराम। खैबे तो करी छी कि एके चोटी खा लो। अच्छा ठीक है, यहाँ आराम करू, नहीं बोलू बेसी। सुनू ना। कथी? अथी सब काम करी के क्वालिटी। हाँ उहे बर्तने मजे जाइत रहली है। बर्तन आ घर अंगना बाहरी के। घर अंगना ना बहार रहली है तो दूर हम पहले घरे अंगना बहार ली छी। कतऽ है बर्तनी? बर्तनी होत होइ जा। बाप रे बाप। आय दूरे पर बाप तो हम लेने छी से गोटी है। आइए सब कुछ ए आइए ये गोटी चौकी तर में क्यों होती है? है सुन तक उठता उठ केना उठ है तोरा तू काम करे के बहाना करे छे मौगी हैं? ई गोटी एते एते कर्जा लगे तोरा हम गोटी आनि देलु हँ, गोटी आनि देलु हँ, तब कुछ होते कहै छी मर्दबा गोटिए ना आनि दिए, दवाई ना आनि दिए। जब दवाई कर देलु कर्जा लगे तो सब दवाई तो मुंह में कोच दियो। हम कहै छियै जे दवाइयो ना आनि दे, कुछो ना आनि दिए मर्दबा, हमारे गाड़ी पड़ै छै तऽ दवाई आनि देलु कर्जा वर्जा कऽ के, ई गोटी सब के उतर में फेंक दै छियै। आब ठीक भऽ गेल छी तऽ कोच दियो मुंह में हम। ठीक भऽ गेल छी तऽ दवाई नहीं खाते। थू थू औरत कहीं के नहीं तऽ आब ठीक भऽ गेलै तऽ देख केना बजबे मुँह में हम झाड़ू कोच देब हम। ठीक भऽ गेलै तऽ दवाई नहीं खाती के खाती देखबी तो पागल नहीं तऽ बाप बाप चिचियाइत रहे ई दवाई के देखले केना ठुसियो पागल औरत कहीं के जमीने है दवाई केना फेर नहीं लोग मूर्ख छे बाप रहो के बुद्धि सिखा दे मन ठीक हो जाते तो ये ना कहे ये ना के दवाई फेंक लगे बेवकूफ कहे के। तो हम ठीक भऽ गेलै तऽ हम कहलियै जे आब कोनो ठीक भऽ गेलै तऽ दवाई फिर दे कर दी ना कि दवाई फेंक दी ओहिमे पैसा ना लगले के हैं? पैसा के तोहर बाप से धतौ हैं? हम कहलियै यहाँ पीतो। बचला देखबी तो देखबी है बोल कने मुंह में हु राख देबो हम बरनी पूरे हम। चल उठ, खाना बना। उठ, खाना बना। चल। पागी देखो दा भगल हबी नहीं तर परेशान कर के धो की मौगी। बिलटवा खा देत हमरा। देखबै छी आइ।